अपना आप पर छाइ जाए, बुझली कि नहि? हम लोग के सेवा में राति दिन लगल रही। राति दिन अंधुन एक राति दिन एक कए दही, बुझली कि नहि? अपनो आरके कोइ टेंशन नहि छै, तोरो आरके टेंशन नहि रहतौ, तू राति दिन एक कए ले। 24 घंटा बुझा ना, 72 घंटा बुझा हम सेवा। हँ, तोरो के सेवा करैत रह। करिते रहै छियै, भरि दिन करिते रहै छियै, भरि रातिओ करै छियै, बुझियौ ने, सुतै नहि छियै। चल चलि एलियै। ये गेलियै, देखै छियै तऽ काकी के बैठल। चल काकी से आशीर्वाद लै छियै, बुझलियै? तब जे हेतै से करबे करबै। गोर लागै छौ काकी के। अबरी बेर इलेक्शन हम खड़ा भेल छी, मुखिया पद से खड़ा भेल छै। मोबाइल छाप जे देखै छियै, आब बड़का मोबाइल छियै। अपने चुनाव चिन्ह खड़ा भला बौआ। हँ, अबरी बेर खड़ा भेलियै काकी, तोरे आरके कृपा कए दी। बौआ ठीक छै, ई रोड के बना दह। रोड के तऽ अबरी बेर तऽ पक्की करवा देबै, ईटा सोलिंग सब करवा देबै, टेंशन नहि ले। सब कोई जे छै तोरा वोट दए देतौ। ठीके छै, तोरे के कृपा रहतै ने तऽ रोड के की कृपा करी खाली। नली से लए कऽ पुलिया तक तैयारी करवा देबै हम, बुझली? बढ़िआँ से। ठीक छै। चल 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 चल, अगाड़ी आदमी सबके इलेक्शन ला जल्दी आबि रहल छै। चल चल। मिल्टन काका के द्वार पर चले एलियै, आ चुन चुन काका के द्वार पर चलो, देखै छै केना। चल चल चल, बढ़िया से तोरे के सेवा कर ने रे। अबरी बेर इलेक्शन अपने हेतै, हेतै केना? राति दिन तऽ एक कए देबै हम। आब कते सेवा करब? सेवा करैत करैत देखै छियै गाल मुँह चटकि गेलै। एते नहि, दिन तू राति दिन एक कए दे। छियै, दिन राति एक करै छियै। हैया देखी, एलियै गुलटन के दुआरि छियै, चुन चुन काका छियै ई। गुलटन के दुआरि पर चल। हैया बैठल छै चुन चुन काका, बुझली? प्रणाम हो। प्रणाम कर छै काका हो। अबरी बेर वोट इलेक्शन हमरे छियै, बुझल? चुनाव चिन्ह छै मोबाइल छाप। बड़का मोबाइल छाप छै, देखै छै आब। हैया गुलटनो काका छै, गुलटन का। ओकरो गोर लागि गेलै। अबरी बेर बढ़िया जोगा से दही तऽ कनि आशीर्वाद ध्यान दे अपना पर। कनि ध्यान से देब। ध्यान किया ने देबै? ध्यान दिअ। दादी के सोहो आवाज सुनै छियै, दादियो के प्रणाम कए लै छियै। भए जेतौ। ठीके छै, ठीके छै। देखै छी रोड आगे। अबरी बेर जे रोड जे ई देखै छी रोड, एकरा तऽ बढ़िया सोलिंग करा देबै, ईटा करवा देबौ, बुझली कि नहि? बढ़िया बात। तोरो आरके थाल पानिमे आबैके लिए दिक्कत नहि रहत देबै किछो के। हँ, भए गेलै। बढ़िया सुविधा करबै जनता के, एहिसँ बढ़िया मुखिया कतौ नहि मिलतौ। हँ, हँ, एक बेर खाली ध्यान तू देना। ध्यान दे देले रह। चल, आब जाइ छै। पोखरि के पानि तऽ 1 मिनट मे छै, 10टा मशीन काल्हि लगवा देबै, काल्हि निकलि जेतै पोखरि के पानि। चल, हरदीलाल का द्वार पर चल, देखै छै की छै। ओकरो धिया पुता आर पोता आर देखै छै बैठल छै। आब चल। बौआ, दादा कतऽ गेलो रे? दादा घर मे छै बैठल। बोला दादा, कनि बातचीत को जो करे के छै। दादा गो, दादा के नहि एलो? जे जिए रे, हमर देशमे नहि नहि यार जीत गेलै, नहि नहि। गोर लागै छियौ काका गो, अबरी बेर हम खड़ा भेल छियौ, गोर लागै छियौ। हमरा तऽ ओना नहि सुझै छै, चश्मा लगबै। कनि कनि चल चल, कनि बैठा बैठा, देखै छै तोरा। बैठा बैठा बैठा। देखै छै, बैठा बैठा, बढ़िया। बैठा बैठा। अच्छा, ठीके छै, जो है खड़ा भेलियै। हँ काका, हम ही खड़ा भेलियै, बुझली काका? साफ छै, देखै छै ना? अच्छा, चल। तू ठीके कृपा कर ने, एकदम हम जीत जेबै ने। ई पोखरि देखै छी? अच्छा, नहि कोनो बात, ठीके छै। हम तऽ नहि पढ़ल लिखल काका छी, गो। हमर पोता। ई पोखरि देखै छी? तोरे के कते दिक्कत से रहै छी, पोखरि में पानि छौ। पुरना मुखिया एको दब ताकै छ? हम जे जीतबौ ने तऽ एकरा साफ करवा देबौ, नाला बनवा देबौ, पुलिया बनवा देबौ, सड़क के पिचिंग करवा देबौ, पिचिंग, बुझली गो काका? नहि, तऽ की कहै छियौ, अगर वोट जे दए देबऽ, जीता नाला जे बनवा देबऽ देबौ, नाला, देखै छै, तऽ पानि दऽ दी, चलि ईमानदारी जाइ छै। नहि भूलियौ। हमरा घर लए देखै छी रोड टूटि गेलै यऽ। से तऽ देखै छियै रोड टूटि गेलै, तऽ थाले दना आबैत रहियै तऽ फेर ओहि दना घुरि के एलियै काका, बुझलह? ले जले तबे ने एली ठीक है, घुरि चाचा, कऽ। साँस लै मे एते दिक्कत है, सब कड़ा कुचरा आर जे रहै छै ओ सब झोड़ा खराब एक सब चीज कट्टी सब चीज के सुविधा लगवा देबै। कोटी के होइ छै एक ने। बेर एकरा जीतै के मौका दए दह, आब अच्छा, देख। ठीके छै नलो जे हम बनि जेतौ। जीता तऽ काका आशीर्वाद दे तऽ चलै छियौ। नहि कोनो बात, जीतले आब जीतल कृपा छी। केना रे, ध्यान देना रे काका। ठीके छै। जे हेतै से हेबे करतै, बुझलह? काल्हि परसू फेर आबै छियौ। टेंशन नहि ले, हमरे नाम 10 दिन हरदीलाल छियै। 10 दिन चुनाव छियै, 10 दिन, 10मा दिन वोट गिरतै, बुझलह? वोट अभी बेर दए देबऽ तऽ जीत जेबै ने, तऽ तोरा तऽ सुविधा के सुविधा है, रोड पर पिचिंग करवा देबै। जीत जबही। चल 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 रे फेंकना लिखना। पछिम हाँ, हाँ। टोल में जाइ छै, चलू। ए ए काका, कहि देली ने काका, कनि बढ़िया जगह ध्यान दे दे, बुझली? चल ने ओना पुबरिया टोल में, पुबरिया टोल में चल, पुबरिया टोल में, बुझली? जीतबे करबै। हँ हँ, जीतबै केना? आरो तोरी के अबरी बेर टाका के टाका छीट देबै। केना करबै, नहि करबै? अबरी बेर तऽ इलेक्शनमे खड़ा भेलियै, जीतबै कि नहि जीतबै हमरा तऽ कुछ थाहे नहि लगै छै। टेंशनसँ तऽ हमर माथा उड़ल जाइ छै, आब की करबै, नहि करबै। ए मुखिया जी, अहाँ तऽ जीत गेलियै। अरे तोरी के कथीमे खुशी यौ? जीत गेलियै यौ ठीक है मुखिया यौ। जी। हाँ यौ अरे मुखिया तऽ जी। चल चल चल, तऽ आब तऽ अपने राज भेलै, जेना मन हेतै तेना करबै। चल चल चल। 312 वोट से जीत 312 वोट। चल चल चल, आब तऽ जे मन हेतै से कर। चल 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 चल। लगा दियौ कनि। लिअ, आब गेल। चल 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 चल। जीत गेल छियै। आब तऽ बढ़िआँ भेलै। तऽ हम एते आदमीके सेवा केने रहियै, ओतऽ गोर तोर लागलै तऽ जीतेतै ने हमरा। एहन बढ़िआँ से कहलियै हम ओ करबै थोड़ी। आब आब तऽ हमरा मनसँ चलतै। तोड़बे करबै आब। रोड के नहि तोड़बै। जब पुरना रोड बनल रहतै ने, ओकरा रोड के देखी ने केहन के बनबै छियै। एक रत्ती सीमेंट देबै आ हते हते गिट्टी लाबि कऽ देबै, ताहिसँ टांग मे ठोकर लगतै, बुझली? बहुत भीड़ भेलै। बॉलो देबै बेसी कए कऽ। दुआरि पर जाकऽ कते कष्ट से अथी ओ करलियै। तऽ भेबे केलै ने। एहन रोड बनलकै मुखिया से सब एको रत्ती सीमेंट के डरस नहि छै। देखै छी आयल रहे वोट वाला टाइम मे, बाबा हो गोर लागै, तब तऽ पुतोहो के गोर लागैत रहे। आ देखी केहन रोड बना देलकै। देखी हैया मुखिया एलकै, वोटो टूटि गेलै। की भेलै रोड मे यौ? चलि एलियै मुखिया जी, की समाचार यऽ? समाचार तऽ ठीक यऽ। की भेलै अहाँके से? ई रोड देखै नहि छियै टूटि गेलै, सीमेंट कते देने रहियै? रोड पर जे गाड़ी चलतै तऽ रोड टूटतै नहि तऽ कथी हेतै एहिमे? हेयौ ओहि समयमे तऽ देखने रहू अहाँके बड़ी नरमसँ बात करै छियै, आइ तऽ गरमसँ बात करै छियै। गरम से बात करबै ने। आधा तोरी रोड रोड पंचायत के मुखिया भेलै के पंचायत के आधा तोरी रोड टूटि गेलै, देखै नहि छहो? गाममे रोड नहि बनल रहै, आब रोड बना, ऐसे नीक रोड के बनेतै? अच्छा ठीके छै, रोड बढ़िआँ बना देलियै ने। हँ ठीके छै, आब अहाँके स्वागत करबै ने मुखिया छै तऽ। तब ओ तऽ बढ़िआँ बात छै, स्वागत। अच्छा ठीके छै, स्वागत करबै। चलू चलू, बैठब दुआरि पर, स्वागत करबै। बैठब दुआरि पर? हँ चलू, कोनो बात नहि। के व्यवस्था केने छियै? सब किछु के व्यवस्था। चाय पान छै, नाश्ता छै, सब चीजके व्यवस्था छै, बुझलियै? सब चीजके व्यवस्था छै, नहि कोनो टेंशन नहि लिअ। नहि अहाँ गर्मी छै। आइ रौ तोरी पूरा बरांडे दूध लेने छियै, ओरिजिनल दूध छियै, टेंशन कथी लए लै छियै? दूध नहि। अरे कोनो गेल मखना कुर्सी लगा दे। हँ लगबै छियै। दही मुखिया जी के बैठे लए। मुखिया जी बैठू। हैया लिअ, बैठू बैठू बैठू। तऽ बढ़बै ने एहिपर कनि आओर गमछी तमछी हटा देतियै, नहि तऽ साफ झाड़तियै। अहाँ अहाँ नहि झाड़ू ने, हमर पोता छै ने, झाड़ि दै छै, कोनो बात नहि। एरो मखना आब मुखिया जी जे कहै छियै ने अहाँ? रुकू, कहै छी हम। हँ, मुखिया जी जे एलै। पहिने हमरा बता देबै कि नहि? अच्छा बता लिअ, देबै? कहियौ। रोड पर जे हम देलियै एहिबेर सीमेंट टीमेंट, ठीक? हँ। सब चीज हम अपना दिमाग लगा के देलियै, बुझलियै? इंजीनियर यार ले चेकअप करी। इंजीनियर चेक कए गेलै, बोरिंग तोरिंग की कहै छै, सब चीज कए गेलै। अच्छा ठीके छै, अहाँके पहिले स्वागत करऽ देबै ने यौ। हँ, तऽ चाय बनेने छियै। आ ठीके छै, चाय पान नाश्ता जे छै ने अपना आरके जे विचार नहि छै, ओ नहि यार ठीके छै। छोटका के नहि यार, चाय पान नाश्ता नहि यार। की भेलै रे? गाय तऽ अपन एलै कि नहि रे? चाय ताय नहि लए गेलै एखन? आ हेरो जोड़ी फ्रिज लगाने छियै, अहाँ नहि बुझै छियै, फ्रिजमे से झोरा निकालै देतै दूध। दूध आनै छै फ्रिज आ हेरो जोड़ी जल बौआ नना यार जाय तऽ लागि गैया। चाहे लागे दे, नर करी लागे। अच्छा चल ठीके छै, चाय लागे तऽ जूता चप्पल लए गेलै। हँ हँ, ओ पिन्है ला। हँ चल हँ छियै। ये ना करना चाहिए मुखिया जी। मामला गड़बड़ छै, मामला गड़बड़ छै, मामला गड़बड़ छै। ई जे अखनी हमरो आरके वीडियो बना लिए यऽ, ई हकीकतमे वास्तविकमे घटना बीतै छै। तऽ एहन मुखिया नहि बनबाबैके चाही कि देखियौ अखनी मुखिया बनि गेलै यऽ, रोड तोड बना देलकै, टूटि टाटि गेलै। एहन नहि बनबाबैके चाही, इएह एकर परिणाम होइ छै। अगर अहाँ सब मैथिली सुर म्यूजिकके वीडियो देखै लए चाहै छियै तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करू, लाइक कए देब, कमेंट करि देब, शेयर करि देब, बेल आइकनके दबाबैके लिए नहि भूलब अहाँ सब। बुझलियै?